लगवा दे त काहे गाली बता द बाबुआ, लगवा दे त काहे गारी बता द बाबुआ। हाँ, लगवा गाली नहि देत, आब गाली देत अहाँके, समझलियै? एते दिन से तऽ अहाँ बहुत गुबदी छियै, बिस्पितरी छियै, तोरे तोरे काटै छियै, बुझलियै? आ बिख नहि चढ़ै छै, लेकिन आब अगे। बिख चढ़ि गेल। बाप खर हगनी गे, तोरा जे छै से कथी भेलो गे घर मुते? बाप कर हगनी हम नहि छियै, बाप कर हगनी अहाँ छियै। अपना बाप बाप के मुँह में हगना छियै, भाय के मुँह में हगना छियै, बुझलियै धोचिया? ई पहिले कह जब बाप के घरा उखड़लो हन, जे आंखि देखलियन जे तू हमरा गाड़ी छै मारबो बाप के चाटा घर। के आई कान के गुज्जू आई कान के रख दो। हमरा चाटा मारबै? हां। अहाँ हमरा मारबै, अहाँके हम छोड़ि देब? आँय? की भेल हन तोरा गे? की भेलै? की गुबदी जला देने छियै? बात की भेलै, खोल के बता, खोल के बता जे की खोल तोरा। के बात से एकदम खुलल छै, बुझलियै? एते दिन से जे तोरे तोरे हमरा घुमबै रहियै ने, बहुत घुमा लेलियै, आब हमहूँ की घुमबै पहिले ले। कह, तोरे तोरे कथी घुमबै छलियो, जल्दी बता। एखने दूध के दूध आ पानि के पानि हम बेगरावे वाली छी। दूध के दूध पानि के पानि बगराबै छियै कथी? छोटका बेटा अहाँके कमेबे ने करैया, खाली हमर से कमबैया। सब पैसा जतऽ जमीन लै छै, सब पैसा हमर से दै छै, आ कहै छै कि हँ हमर छोटको बेटा देलक यऽ, इहो करलक यऽ, ओहो करलक यऽ। ई घर बनबैमे, ई घर बनबैमे सैटा कर्जा उठा कऽ दए देलियै यऽ। हमर घरवला के कहि देलियै जे हमर तोर छोटका भाय आधा पैसा देलको यऽ। आइ कतऽसँ कतऽसँ ओ कतऽ यानी से? बात मौगी के मन में जे छै से ई रंग के घुरिया छै। हाँ, ई ई पहिले रंग के कह के घुरिया छै। जनमलवा डाही, ई तोरा के कहलको जे चौरी वाला खेत जब खरीदल गेलै हाँ। त छोटको छोरा के देबै? हमरा लेल दूगो बेटा छै, दुनू के अच्छा, आधा तऽ देबै? दूगो बेटा अहाँ लैया, आब टाका जे लागल छै से हमर सैं के लागल छै, तऽ नहि देबै हम बाँटि कऽ, नहि देबै फाटि कऽ, सैटा पहिले कह। हमर छियै। तोरा सैं के लागल छौ? हँ, लागल छै। सैं के पहिले जन्मा के धऽ गेल की? तब बियाह कर। की के सैं के कहलको ई लागल बात? छै? के कहलको? तकरा नाव को ओकरा करैला रहै चीर के कथी मसाला करैला भरि रहै छै देबै। चीर कऽ? के कहतै? किया हमरा नहि छै दिमाग? हमरा नहि छै कान? कहै वाली कहै छै, बोलै वाली बोलै छै, आ ओ नीक कहै छै, खराब तब नहि तब कहै। बुझि गेलो, तब बुझि गेलो। कथी ई बुझि झूठ गेलियै? फूस के बोल रहल छी। झूठ फूट के कने नहि बोलै कॉल छी। फोन कऽ कऽ मैं? उ जनमलवा डाहि के तऽ अपन पुतहु नतीजा करै छै से बुझबे ने करै छै, जनमलवा आ बेटी के फेर घर फेर उजाड़ै छै। हमर माय के गारि देबै ने तऽ अपने जनमलवा डाही छियै, अपने भाय डाही छियै, समझलियै कि नहि? के कहलको बता त। धोचिया के झगड़ा लगबै छै पहिले? झगड़ा के लगेतै? अखन झोटा पकड़ के और हम पोटा कथी के निकालि दै छी। कथी के छोटका बेटा के देबै बाँटि के? कथी के बाँटि के देबै? आगे? कोन चीज में पैसा देबै? हमर से ओते जे छै से चाय के दुकान खोललक रहे, चाय बिस्कुट खोल के तब की समझलियै? नहि पता चलतै? 10,000 कर्जा उठा लेबै आ तोरे तोरे हमरा सैं से भरबेबै। बे बाबू रे, भरि दे, हम दवाई खातिर, इलाज करे खातिर 10,000 कर्जा लेलियो या। हम मौगी के पता एगे नहीं मौगी, चलतै? बेटा हमर तऽ हम नहि मांगबै तऽ के पड़ोसी मांगतै? किया? आखिर बात के खोल। छोटका बेटा की के कहलको? छोटका बेटा रहतै टंडेली में, खाली बड़का बेटा कमेतै? एगे, आ छोटको उ बेटा छोट के छलै देबै बेदरा, तऽ बेदरा आब जे छै से नमहर भेलै, तऽ नमहर बेदरा। भेलै तऽ ओकरा हिस्सा देबै ने? कथी के हिस्सा? कथी के? ई सब पहिले चीज में पैसा लगे ने छै? तऽ हमर से फेर ओहिमे लगेलकै हन ने? कथी पुरवा लगलकै? अपन पेट भरेला आ अहाँ के पेट भरेला पैसे ना? जल्दी बता। आ खेत में भैडाही पैसा लगबै ला। भैडाही वाला बाप के हम कच्चे चिबा जो तोरा अपने भैया डाही बाप के बाप को। कच्चे चिबा लेलियो। पहिले बता अपने के भाय के कहलकौ? कच्चे चिबा लियो, अपन पूरा नैरा के खानदान के कच्चे जल्दी चिबा बता लियो। के कहलकौ? अखनी ओकरा जे छै से अन्ना रोहु के माछ लाठी मुँह में लगा चढ़ि दै छी। अन्ना ना करै छियै। बता। के कहतै हमरा? सब कुछ बियाह जे करे ने छै ने कलावती, सब कुछ हमरा कहलकै या, समझलियै? मैया गे कथी मैया। मैया गे मैया? अच्छा, तिरिया त्रिपच्चर अथी तिला चर बढ़ा के दैबो रे जा रे। ई तोरे तोरे सुइया में डोरा पेन्हाई होय कथी छै। सुइया में लेकिन ई डोरा? पते न- एते दिन से सब से हमर करै छै आ नाम जाइ छै छोटका पर, आ नाम जाइए अपन बुढ़वा पर लए जाइ छियै। आब ओइ हाँ? से डाही के आब हम हम छोड़े वाली नहीं ए, छी। कथी? बढ़िया से आब ओकरा ओकरा। कम यऽ। ओकरा से आ के हम जाउ ने खायब। कल्ला पर देखिए मसाला हम की चीज करै छी। कत्ता कत्ता पहिले हमरा से छोड़ फैसला भैया डाही। कत्ता आब जाइ ओकरा छियै? हम से के खा के ए, रहबै। जाउ ने, भला तोड़ि तोड़ि देत, बूढ़ में हड्डी के थकुच देत। बाप रे बाप, कते कते धोचिया के लाश भैया गे गे निराशी एकर जे तोरा शर्म नहीं भेलो? हमरा बियाह के करा पड़ै दलही छै? अपना के जे छै से दियादनी में 2 दिन ने बनलो, 2 दिन ने आज तिहार के झगड़ा लगेलही जे मकान कोठा वाला घर से झड़ि के झोपड़ी घर बनि गेल। ओहो। तऽ सेहे तू सैडाही हमरा घर में तू लगले गे हन। भाई डाही, हैं? तोरा बेटा के बियाह नहीं कतौ होइत रहौ, कोई थूकत नहीं रहौ। गे जनमल बा गे भैया डाही गे निपुत्री, कहाँ ने किया ने बियाह हेतै हमरा बेटा के? नहीं होइत रहौ, कोई ने पूछत रहौ, कोई ने थूकत रहौ, हरदी चून लागत रहौ, तखन तू की घाजे हमरा दुहार के माटि खेला तहन बियाह देलियो। से पहिले कह दू रंग के ने करबी ए गे तू बियाह करा देबी त झगड़ा सास पुतोह में लगबी तोरा त एहन डंडा मारब जे हड्डी तोड़ के रख देबो हमरा? जे कोई इलाका में कोनो डॉक्टर तोरा हड्डी बाप रे जोड़ न सकतो बाप। जे सुन ना, हमरा हड्डी तोड़बही भगवाने हड्डी तोड़ देलको टुटलहा हाथ छौ तेहन के मरमरा देबो कि ने जे सीधे गाछी उड़ा घास देबो एहन के दादू हड्डी पर कबड्डी खेलबो इहे के हमरा डर हो जाइया जे कहूं चकठवा सब लऽ के हमरा जेल में ने बंद कर अच्छा, दिया तऽ जेल में तोरा तोरा तो जेल के भरोसा तोरा से तो हम फरिया लेबो फरियो ना तू हमरा फरिया तोड़ देबो आ ना कनी। तोड़ देबो तोरा जनमल तोड़ देबो, बेटा कौआ ना तऽ हमरा पुतहु के जाके समझाही जे हमरा से मुँह नहि लगबेला हमरा छोटका बेटा के हिस्सा किया नहि देते के जनमल बाटा दे दिया के तो हिस्सा कमेले ऊ आ और जालही तू छोटका ले से पहिले कह ना जे कमेले ऊ तोरा से के तोरा कमेले छौ गे तोरा बाप के कर में हगे लागल रहे गे अपना बाप के कर में सही डाही तहने के लाज शरम नहि होइ छै निर्लज्ज जे लाठी भैंसिए देबा धासी ना भैंस देबा जनमल धासी ना बड़ कहानी देखै छौ आरा मशीन लाज शरम नहि फाड़ देबो ओते कहीं धासी ना छलिया ना तो तोड़ छोड़ देबो तोड़ के रख देबो जनमल बा डाही तोरा कथी होइ छै आँय? छोड़े वाला नहि छौ छोड़े वाला नहि छौ जनमल बा डाही के ने लाज शरम नहि होइ छौ गे लाठी के देखबै तोरा हम तोड़ के हम राखि देबो आइ बारी लाठी के गई तोरा की हो छौ तोरा की हो छौ झोटा पकड़ जनमल बा डाही शरदबा कहीं के कथी के घर वाला छियै कथी के अहाँके समझाबै छी अखनी तऽ नहि समझै छियै बुढ़िया जे छै अहाँके माय ओ बहुत अथी तोरे तोरे खेल खेलैए छोटका बेटा छोटका बेटा करैए छोटका भाय अहाँके कुछो दै नहि यऽ आ ऊपरसँ सब बाँटि बाँटिके फाँटि फाँटिके लेत आइ अहाँ करू काल्हिके बियाह हेल दियौ ने ओकर बाद देखियौ, देखबै की देखियौ। करत अहाँके उल्टे लात मारिके भगा देत की करै छियै से पहिले कहू हमरा गारि सुनाबै छियै हम गारि नहि सुनबै छियै रुकू एक सेकंड रुकू अहाँ से तऽ हम बादमे बात करै छी कथी भेल चाची कथी भेल कथी हमरा हेतै से पहिले कहू बुढ़िया जे पखरबाजी खेलै लए जाइ छै हम जे अहाँके ई कोनो खराब बात कहली जे की कहै छै अहाँ तऽ नीक गप कहलियै बुझलियै वएह बात कहलियै ने तोरे तोरे जे बिस्पित्री जकाँ बिनै छियै हमरा सब बात पता चल गेल के कहलकै तऽ हम अहाँके नाम कहलहुँ से चल गेल भिड़े लए फाड़ा बहि भिड़ै लए? दाँत नहि तोड़लियै हड्डी नहि तोड़ि देलियै दाँत हड्डी की नगिनिया हमरा लाठी लऽ लऽ कऽ मारलक हाथ पर देखै छै हमरा चोट लागल है हाथक दशा जे हमरा भेल है से उ उ चक्की के आटा खाइ छै अहाँ कथी के आटा खाइ छियै तऽ हम अहाँ तऽ नहि बीमार छी सकलियै हमरा की कहै छलै बीमार जे छी तऽ तोरा की कहै छै डॉक्टर लगमे कतौ इलाज नहि हेतौ तऽ बाप हमरो रे भेंट बाप कराबब उठे उठे के बाप से भेंट हाँ। करा देतू ना तऽ बढ़िया रहतियै हड्डी तोड़ि देतू बुढ़िया हड्डी उ जे टांग जे कूदै छै ने एगो टांग तोड़ि देतू ने से नीक रहतियै हम छोड़े बुझलियै? तब ने अहाँ से भिड़तियो कहियो छोड़े वाली छियै हम से पहिले कहू ने भला जुग संसार बीतै छै बेटा के बियाह एकरा नहि ने कतौ सुनू होतै ने, बियाह करा देलियै आब आब हेतै ने हमरा से भिड़तै ने बुढ़िया अहीं पुता सीधा होतै अहाँ बुझलियै सब ने नहि टूटलै ने एगो दाँत तोड़ि देबै एगो टांग तोड़ि देबै घरमे के बैठा देबै देखियौ ने कहबै कि आब लाठिए लाठिए जे हमरा केलक है सौंसे दशा से सौंसे मारि पीट कऽ नेहाल कऽ देलक है मतलब बुझलियै मारि खा ने कऽ चलि एलियै हमरा कहै तऽ लए की कहू अहाँ के नहि कहू तऽ गौआ के कहबै से कहू ने अच्छा, पहिले। शान्त रहू। जेहने जेहने शान्त सुनू रहू, चलू, जेहने कोइ कुल बात नहि। खानदान के ऊ छै ओहने हमहूँ बनि जाउ से कहू ने पहिले ओकरा लाज शरम छै एको रती की कहब हमरा कहि कऽ कोन फायदा हैत आँय ओकरा एते हम कहै छियै जे छोटका बेटाके नहि देबो तऽ नहि देबो आब देखियौ ने जेहो हम सोचै रहियै हँ दऽ देबै सेहो नहि देबै नहि देब नहि देबै हमहूँ देखैत कहै रहू। छी नहि देब जहन हमरे नाम कहैया आगि लगा देलकै तऽ हाँ। बढ़िआँ से लगतै तऽ आगि लगा देलकै तऽ बुझलियै आगि ने? लागल नहि हाँ, यऽ। बढ़िआँ गे से। गे ललिया मिरचाई के कुटनी जे बुकनी छीट रहल छी जे तोरे जकाँ गे नहि आब तोरा हम दूगो लोग के कहा कहलियो हन बुझलिही ना? आब तोरा मर्रा सर के नहीं, ऊपर नहीं, सरकारी मर्रा जे छिलकै हाथ भाई, पर ओ कोनो मारलियै खराब से बात कहलकै। जनवलवा डाही हमरा साउस पुतोह में अलग बेवरा करऽ सास लगली पुतोह में अलग जे छै से बेवरा भीड़ ना करऽ बेटा के छोटका बेटा के भीड़ नहि देबै गे अहाँके चाय दैया तोरा कहला छौ, तोरा कहला तोरा छौ। जे बेटा छौ ने एगो दूगो बेटा जनमेली हन त एगो के पेट में से जनमेली हन एगो के पीठ में से जनमेली हन तोरा जकाँ नहि एगो पीठ में एगो पेट में तू तऽ गर्दन काटै छी झगड़ा ना गर्दन भऽ दुनू जगह झगड़ा दुनू बेटा छै झगड़ा दुनू बराबर छै दुनू के बेरा बराबर से हिस्सा देबै बराबर जाइ छी बुझलियै ना एकरा जान दिमाग मालवा बढ़िआँ डाही से एते पर कहै ठंडा छै। कऽ देबै आ मार लाठी से मार लाठी से तोरा नकबासा घास हाँ, चल जाओ घरे घरे जा जा कऽ, बुझलियै बाद में फैसला करै छियै हम घरे घरे तऽ छोड़बै नहि कुटनी हम बुनी आ जे छै छोड़बै नहि चुकलैया। शान्त रहू शान्त रहू आगे शान्त रहू जनमलवा डाही जते कहलकै छै ओकरा बात पर तू उड़ै छी आब तोरा मटिया तेल ढारि के आगि लगा देबो जनमलवा मटिया डाही। तेल हमरा ढारि के हाँ। नहि मटिया तेल अहाँके ढारि के आगि लगा देब नहि रहेगा बाँस न बजेगा बसली आ रही छोटका बेटा के बात ओहिना टूगर टापर जो हमरा तू आगि लगा देबी हमरा तब की करब? जकर तब घर की से करब? पूर्व मुहे जकर घर में से दक्षिण मुहे तब की करब तब की करब जनमालवा देबै डाली के फाटि एते कऽ। अथी छै। देखियौ केना अहाँ दै छियै फाटि कऽ आ केना बाँटि देबै कऽ। गे? आइ हमरा दुनू बेटा में दर्द भेलै, दुनू के बराबर दे तोरा। दुनू बेटा में दर्द देखै भेल छियै की होइ छै। तऽ अपन हे जे आबि बाप रहल के छौ। राज दियौ गे आबि रहल बैस छौ कऽ। सरपंच मुखिया के, सबके, वार्ड के, सबके कहि कहि लिअ, सब आबै छै, बाँस कऽ हमरा देतौ। सब सबूत छै, सबूत देखेबै। ई बतबू तऽ एके हाथ से रोटी नहि पकै छै, दुनू हाथ से कथी छौ? रोटी बनै बाप छै। तोहर देलको रे? बाप बाप देलको रे ने घरा? अहाँके बाप देलक रहे। तऽ हमर बाप अहाँके देलक घर रे? खानदान देलक रहे, अहाँके बाप बाप रे उठा बाप, कऽ देलक लोहे रहे। लोहे कऽ कऽ अहाँके जोड़ि कऽ बियाह हमर करि सिया गेलियै जे छै रहे, तऽ अहाँके बाप एतऽ घर बना हाँ, देलक रहे। हमे पुतहु नहि छै, तू हमर साउ छी। अच्छा। गे जनमाल बा डाई। बेसी उड़ू पुतहु नहि, छै नहि तऽ तऽ पुतहु उड़ा नहि। देब हम नीक से, समझलियै? हमरा उड़ा देबही? हाँ, सब दूगो उद्घाटन लोक के लगाबै कर छौ। देब। आ अहाँके केओ छाती पर किल्ला गाड़ि देब हम आब। पहिले नहि किल्ला कुछो गाड़ि? करू। तोड़ देबो बढ़िया से। आबै छै दूगो लोक। घिचब तऽ थप्पड़े तू थप्पड़ हमरा मुँह के लाल खिचबही? कर देब हम। आबि रहल छौ हाँ। तकर बाद।